पोथी के पुछैया मछरी मरबै रे। अरे टेंगरा पोथी के पुछैया आ मछरी मरबै रे, आ जिंदा रहतै बुढ़िया हमर तर तर खरतै बो, केकरा कहबै अपन दिल के बातिया, केकरा कहबै। बाप रे बाप, मर गेलै, मर गेलै मछली, मर गेलै। आहि रे बाप, जै रहू के तलाश छल वएह रहू हाथ लागल, वएह रहू। बुझियौ बंसी बुझाए तोड़ि देलकै, बंसी तोड़ि देलकै। पनिया जकाँ जे बना सोना कऽ आ भरि पेट कुटुमके खुआ देबै, भरि पेट। जय हो रहू देवता। चलो चलो, आइ जे है बाजार जेतै खरीदै लए तऽ 1000 रुपया खर्चा लागि जायत, लेकिन भिनसरसँ मेहनत केली तऽ बुझियौ जे 3-4 किलोके होतै, होतै 3-4 किलोके। कुछो नहि करैके, भात मछली आ ओहिपर से सलाद काटि देबै, कुटुम भरि पेट खा लेतै, भरि पेट। बस ओना पोखरीवला देख लेतै, बातो कहत हमरा चोरा कऽ मारलियै हन, चोरा कऽ। लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक क चलबै, नच केकरो से कम नहीं लाज शरम, हम घरे घरे कपड़ा बदलबै। हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक क चलबै, नच केकरो से कम नहीं लाज शरम, हम घरे घरे कपड़ा बदलबै। गे सखी लचकै छै हमर कमरिया, बियाह हमर सेट भ गेलै। गे सखी लचकै छै हमर कमरिया, बियाह हमर सेट भ गेलै। देखक, देखक, सखी, देखक, बाप रे लचकै बाप। छै। कहलियै भोरे जे माथा के जे झाड़ के रखिया ढील, आ ई बना रहले हैं रील। आँय? बाबू गै? ढील भए गेलै। अखनी तोरा जे लगलो बियाह हेबे नहि, आ पहिले से तू जे छमा छैया कर रहले हैं, छमा छैया। तोरा कहलियो तैयार भ के रही, आइ तोरा जे कुटुंब सब आयल रहौ तिल कबे ले। आइ फेर नो आय हो बाबू, ई कोन बात हो? जहिया से बियाह के बात भेल रहे तहिया से 4 गो कुटुंब आबिते रहे है, 2 गो एहि दिना जाय है, 2 गो ओहि दिना जाय है, 2 गो मौसा, 2 गो फूफा, 2 गो चाचा फूफा, कथी छै हा? ओ अभरे के बात है, ई ई जे रिश्ता यार रोन जे फाइनल है, आइ तिल केतै हन, आ एतै पर बियाह के डेट फाइनल होतै। हले हले आइ रौ मछली ले। आइ के आबि रहल है से? बुझियौ ये जे लड़का तोरा से बियाह करतौ ना, हाँ। से लड़का सूरत में रहै है। हाँ। हैं? लड़का रहै है सूरत आ है का बहुत खूबसूरत, बुझली कि नहीं? अच्छा। आ ओकरा जे है बड़का भाई लड़का के, हाँ। आ लड़का के जीजा दुनू आबै है फलदान करे ला। ओ हे हे, जकर भैंसुर कहै है लोग। जकरा भैंसुर, हाँ। शादी में बियाह वाला भैंसुर भैंसुर कहै कहै ना बड़ मोन छी। खैर उ सब बात छोड़, उ सब बात छोड़। ई रौ मछली के बढ़िया जगह खोल के छोड़ा के हाँ। आ जे है कुटी कुटी काट दी है, हाँ। मतलब फिश बना दी है, हाँ। बुझली कि नहीं? आ धो के लाल के तरी है, बुझली कि नहीं? यहाँ खेते आ तर के 4 गो पीस खा के कनी आराम कर लेब। देखी कोनो चीज शुभ शुभ के कैल कर, ऐना अपने जे खा लेबी तऽ फेर जे खराब भऽ जेतै खाना, कुटुम के पहिले खिया जेतै है ना। हरा तू हम तो कुटुम बर्तन ला, के बर्तन ला। मुंह कान में कहना कुटुम के खिया बर्तन ला। भागो मुंह घर देखै- अगर कुटुम नहीं हो देखै छी कुटुम भीड़। की होइ छ? भिनसरे जे गेलियै तऽ 6 बजे पोखरी लाबा। जे अखनी एलियै हन। हमरा होते होते काटल आय गे तऽ हम बना दियौ, एक तऽ मछली मारि के आनि देलियै, बंसी आय टूटि हौ। गेलै, देखै छी बंसी टूटि गेलै का एके बार टंगेरा लऽ कऽ बीच में भागि गेल रहै। अच्छा अल्लर करे छ अकेले हमरा होते होते काम काज क्या आय? के करतै, के करतै का? ओना तोरा मौसी के हम कहने छियौ फोन कऽ कऽ आबिते हेथिन। छोटकी मौसी के? हाँ। आय? उएह बेचारी लाग भीड़ के कऽ देतौ। अच्छा ये तो निक वाला बात है। जीजाजी, जीजाजी, मौसी के। साली जी, जीजाजी, साली जी, जीजाजी, साली जी, जीजाजी। कहाँ छलियै यहाँ? हाँ, बाबू। एते लेट कहाँ लगा देलियै? लेट केना लगेबै आँय? गोर लगे छी। यहाँ जे है ना पिछला रोटी खेबै छी, सब कुछ कऽ लेलियै, देखा सुनी कऽ लेलियै, जब छेका छेकी है तब हमरा बजेलियै। केहना भऽ गेली निदर्दा बेदर्दा आँय? आज दिन हमरा घरे आबै छली तऽ मोटरसाइकिल पर चढ़ा के रहरी खेत, मकई खेत आ गहूँम खेत घुमाबै लए लऽ जाइ छली। आ ई बियाह शादी के दिन में शुभ दिन में अहाँ जे हमरा पीछे से बजेली हन आँय? की कहै छी का साली जी, आब जे है जुआनी नहि रहलै एते दिन, बुझलियै? आब तऽ बुझियौ अवस्था घटि गेलै, ताहि दुआरे ओहि तरहके उमंग खतम भऽ गेलै, बुझलहुँ? ओनाहितो अहाँके नहि से छोड़ैत रहै है। एतऽ पर आयल जल किया नहि करै छी का, तब ने दिल से दिल मिलतै। आँय? कोई बात नहीं जीजाजी, आप जे है ना 6 महीना एते पर बैस के खेबे आराम से। 6 महीना? हाँ, खाली फोफी दाई के जाय दियो ना ससुराल बियाह शादी क के, तकर बाद हम एते रहब अहाँ के साथ। दाद। हाँ बाबू। ओछाइन पर के बिछान झाड़ि के बढ़िया जगह लगा दी। तोहर मौसी 1 महीना अतै रहतै, हम दुनू आदमी वएह घर में सुतब। आ तू बाहर आबी। केहन बात कर छौ? हाँ, उ सब बात के बात है, माछ हमरा बुते नहीं होय आबन पर। गे दाई, नहीं बनबे आबे त हम अच्छा, कथि ठीक। ला छियै कर, हम बना कथि ला छियै? दे ना। त अपने से बना दे ना। ला ना, ला ना। हैया। जल्दी ला। मछली के जे है खोलका छोड़ा के आ काटि खोदि के तरू, बुझलियै? हाँ। बना के रखियौ, कुटुम सब आ रहलै हन, तब तक हम तैयार भऽ जाइ छी। तैयार नहीं होबै, जल्दी सन धोती पियर पियर पेनहू। हाँ, हाँ। झट सन टेंट वाला तर से सामान उमान उठा के लेते आउ। ठीक। उठा के लेते आउ, सही बात अबै है। छी। मछली मौसी, बनबै ला। चल, अब बाद उनका मछली बनबै छी। हाँ, चल, चल, चल। बोधा के लाबै छी। जाउ, आइ जे बेचारी हमर बहू रही तऽ कते खुशी भेटती के ओकरा। आइ हमरा बेटी के बियाह में बेचारी नाचि काचि कऽ मछली बनेतै, भात बनेतै, सलाद करितै आ कर कुटुम से हाँ हाँ ही कऽ के रंग खेलती। लेकिन सबेर सकाल बेचारी बहू हमर दुनिया से चलि गेल। हाय, बहुत दुख होइए हमरा बहू के याद अबैया। खैर छोड़ छोड़, अपने जे है हरू भऽ जेबै तऽ हमरा बेटीके बियाह शादी केना कऽ होतै? अखन तऽ माय हमही छियै, बाप हमही छियै, हमही जे दिलासा दऽ कऽ अपना बेटीके नीक जकाँ विदागी तैयारी कऽ कऽ आ छुआ छल लऽ लेब। हम जाइ छी साला के हेतै कनिया छेकाय। हे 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 साला साहेब, गौर से सुनियो, गौर से। ओ हम जाइ छी साला के हेतै कनिया छेकाय, कनिया छेकाय मुँह देखाई में, बुझलियै यौ? मुँह देखाई में देबै आइ नमरी लुटाय, मुँह देखाई में देबै आइ नमरी लुटाय। आ भैंसुर भके भाबो के देब तिलकाय, बुझलियै? अहाँ भैंसुर लगबै आ भाबो के देबै अहाँ तिलकाय। अरे भैंसुर भके भाबो देब तिलकाय, देब तिलकाय मुँह देखाई में साला साहेब, मुँह देखाई में देब अहाँ पनसौआ लुटाय, मुँह देखाई में देब अहाँ पनसौआ लुटाय, बुझलियै? बुझलियै। एकदम संकोच नहि करे के, डाँड़ मजबूत केने छियै ना? हो यौ, मजबूत केने छियै। हाँ, देखियौ, एना तऽ लड़की तऽ देख के गेले छथुन बाबूजी सब। हाँ, हाँ। आँय, एकेटा यहाँ आ हम नहि देखने छियै। हाँ। बुझलियै? ताहि दुआरे अपना दुनू गोरा के जब जिम्मेवारी देलकै हन अहाँके छोटका भाई, हाँ। कहलकै एना कऽ के हमरा कहलकै जीजाजी अहाँ जाउ आ हमर बड़का भैया जेतै, बढ़िया से देख सुन के आ तकर बाद छेका छेकी कऽ दैके आ फाइनल कऽ दैके। तऽ बुझलियै? तऽ अपना सब जा रहल छियै, लड़की के बढ़िया जकाँ देख देखभाल करबै, बढ़िया जकाँ चला फिरा के देखबै। हाँ, हाँ। हर चीज पूछ के। अरे पूछताछ करबै, अगल बगल से भजिएबै। हाँ। की केना है कन कर खानदान की, तभे घुमबै, तकर बाद तिलकायल जेतै। हाँ, हाँ। ई नहि धरफड़ धरफड़ कऽ के हमरो बात काटि के यहाँ अपन तिलकाइए नहि देबै। नहि नहि, अहाँके बात हम केना? हाँ, तऽ देखियौ, हम बड़ भेलियै बहिनोइ। हाँ, तऽ बड़ बुझलियै? कहाँ लेबै? तऽ हमरे बात कऽ सकैया अहाँके भाय। हाँ। ई छोटका हमरे बात कऽ सकैया, नहि तऽ अहाँ सबके तऽ वैल्यू नहि दैया जे बात यऽ। तऽ भजिए जाइ छै कनि मनि बढ़िया से बात विचार करब अपनो से, हमहूँ करबै, देखभाल करबै, टहला बुला के देखबै की केना छै। कोनो तरह के दिक्कत हेतै तऽ कैंसिल कऽ देबै छिकाई की सब चीज पूछि लेबै। हाँ, हाँ। कोन चीज होइ छै बनायल। चलू चलू, कते दूर और रहलै यौ? मौसी गे, हम तऽ घरे पर जाके हम पूरा देह हाथ पर जात तेल हमरा। गे लुइर सीख लुइर, रील से दिन नहीं जेतो, लुइर से दिन जेतो। लुइर से लुइर बुझ रहता तब ना कुछ करबी, ससुरा में जाके बना बना के खेबी। बने बिगड़ तो हमरा नहीं कहिए। बिगड़ त छी सब नीचे है। की जाइ छियै? बाप रे बाप, माछ ताछ तरा रहल है। भौजी, कोना कोना आबे के भेलै ये? बुझियौ, कोना रास्ता कोना भटक गेलै कि पाखे लार कहीं के नहीं तऽ भागो जल्दी, आबैत नहि हमरा घर में। आइए, ई के छथिन? ई ई हमर मौसी छै। हाँ हाँ मौसी या हाँ का 42 44 उम्र होते मौसी के हमर। 42 चल। हाँ। ये तऽ अखनो बुझाइ छै 16। ये कथी फुसुर फुसुर बतियाइ छै, कथी फुसुर फुसुर बतियाइ नहीं छै? मौसी, तोहर तारीफ करे छौ। मौसी, गोर लागै छी। हाँ, नीके रहू, नीके रहू कनिया, नीके रहू। नहि देखने छलियन त्यां कहलियन फोफी के। हमर देह दशा देखे फुसुर फुसुर करै छियै। देह दशा रहतै किया नहि? यहाँ एकोटा धिया पुता जे नहि भेलै। आँय, डॉक्टर बा हमरा कहलकै कि पेट खोल के बच्चा होगा तुमको। तहिया से जे हम बच्चा नहि लेलियै, कहलियै पेट खुलत तऽ खराबी करतै। तें दुआरे हम ओहने के ओहने छी, बुझलियै? आब जकरा धिया पुता नहि होतै तऽ ओकर देह चार चकट रहतै ने। तें चलते ते बॉडी फिट छन। हाँ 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 हाँ, तें दुआरे। भौजी, बैसू ना, आ बैसू ना ये। कनिया, सुनू ना। आय। कहली कि कर कुटुम सब आबे वाला है तऽ नीक नीक गीत सब गेबै, बुझलियै? हाँ। आइ दाइ फोफी के है के छेका आइ। साथ देबै हो तऽ किया नहि गेबै? हाँ हाँ हाँ, बैसू बैसू, जाब नहीं, खाना पीना बनते, इधरे मछली भात खा के जाब। अते बैसू। हाँ हाँ, बैसू, तारा देखै आयल छियै, मछली हमरा भात। हमरा से मौसी मौसी माछ तरा रहल देखै छियै कि ना? ये तऽ ठीके न करै छथिन। सबटा लुरि जे सिखने रहबै तऽ सासुर मे काम न देत। हाँ। सब मौसी। हम उहे बात कहै छियै, सिखबै छियै। बेटी टाटी जते लुरि सिखने रहै छै तऽ ओकरा जे छै ससुर मे जे छै ताना नहि सुने के मिलल से कही। तऽ अहाँके तऽ मौसी जकरा ओते सुन्दर छै तऽ लुरि किया नहि सिखते? हमरा तऽ मन करै कि सबके छोड़ि कऽ हम अहाँके भाय से बियाह करी। बुझियौ बुझियौ। हाँ। मौसी। हाँ। कथी ला रिश्ता जोड़लखिन? हम अपने बियाह से करवा दीतियै। बुझियौ बुझियौ, हे ना थोड़ी होय, एखन गाँव में कहीं बियाह शादी भेलैया? बुझियौ, कहै छथिन तऽ की भऽ गेलै? गाँव वाला थोड़े छलै हमर भौजाइ बनि आहा मौसी, जरि गेलौ गै। जौका। आहा। देखी, जरा देलकै। ये। जरा देलकै। सासुर मे जे जलाए तऽ बेलना के मारि लागल। लोक सब सहिए में कहै है का कि बेटी के जब तक बियाह नहीं होय है का तऽ बड़का माथा पर बोझ रहै है, बड़का माथा पर बोझ रहै का। देखियौ, अपने से जे टेंट वाला लग जाकर कुर्सी लेलहुँ हन आ ओकर की की कम भिनसरे जाकर जे पोखरी में जाकर मछली मारि कऽ लेलहुँ हन। आके ए मंगरुआ। हाँ कक्का। कहाँ जाइ छै का? अरे, घर पे जाइ छै टाट लगबे के। अंगना में का टाट गिर गेले हन, ओहे के जाइ छै तैयारी अथी कर रहल छै। बुझक बुझक रे। हाँ। ये हमर बेटी के आइ जे है कुटुम सब आ रहल हन तिलकोबे ला। ओ। बुझलही? कुटुम आबे है? हाँ। तब तऽ बढ़िया तऽ बात हमरा है, ई बढ़िया बात। आदमी सबके गांव घर में बुझते छी, सब अपन अपन काज पर गेलै, कोई नहीं है देखे वाला कर कुटुम के। चल ना, कनी देख रेख करिए। अरे कक्का, हो ई जौन वन सब है लागल तऽ कनी टाट लगानाइ बहुत जरूरी है। जाना है, आ जेबा साँझ तक। रे, टार तऽ बाधो में लगेबे, लेकिन का समय दे, चल। नहीं है गांव में कोई लोग सब, बुझलही? जब सब कहै काम छै पर तऽ- काम काज पर गेल है। अच्छा, कोई बात नहीं, जब कहै छै तऽ आबै छै, नहा धोना के खाना पीना खेने आबै छै घर से। जल्दी आ। अच्छा। जल्दी आ। ठीक है, ठीक है, एबे करबा की जा। करू, अकेले कते काज करिए। एतै एतै ये फोफीदाई, एतै एतै, एतै एतै ये फोफीदाई, एतै एतै। अहाँके तिलका बैला आइ फोफीदाई भैंसुर एतै, आइ तिलका बैला अहाँके जे भैंसुर एतै। लेतै लेतै ये फोफीदाई गहना लेतै, लेतै लेतै ये फोफीदाई गहना लेतै, आई अहाँके तिलका बेला भैंसुर गहना लेतै। देखियौ, आय आय अखनी विवाह शादी के समय समय सब गीत गबै छियै। विवाह शादी के समय है की? आइ तऽ कुटुम तिलको भेलै आ रहलै हन। जीजाजी, तऽ तिलक होतै आ बियाह होतै ने, कथी हेतै? ए साली जी, तऽ अकेले अखन तक रे मछलिए छाने में लागल तऽ छियै? की करू, अकेले नंग चंग भेल छी। आय तरुआ बनेली हन, भुजुआ बनेली हन, पापड़ छानली हन, तिलौरी छानली हन, भात बनेली, दालि वाला माछ बनाबै छी। आब कथी करू? हँ, ठीक है। कुटुम जे घड़ी ने पहुँचलै से घड़ी आँय अकेले की सब ताहि करू चलते हम से नहि कहलियनि जानि। कि फोफी दाइ के नीक से जे छै हम तैयार करै छियै, ताले मौसी खाना बनबै। अहाँ आब जे गेलियै जे सटले के सटले रहि गेलै, जा सटनी पकड़ि लै छल अहाँके। अरे, ओ अथी की कहै है, नाश्ता पानी के व्यवस्था केलियै? चाय पान रखने छियै? सब व्यवस्था हाँ बाबू। भेल। सब कुछ कर ना मौसी। सब व्यवस्था भेल है। हँ, मौसी जे छथिन सब बड़ी काम सबमे तेज सुनू छथिन। ने ये कन्या। आँय? जाउ ने फोफी दाइ के तब घर में तैयारी करबै, कुटुम सब आबिते हाँ, होतै हाँ। तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। कन्या। ला जाउ हिनका घर में जाउ। कुटुम जे घड़ी ने पहुँचलै से घड़ी। बाबू, चल जाइए, तैयार चल जाइए। तैयार है तऽ छी, आब कथी तैयार होइए? एकर बढ़ियां से मेकअप तेकअप कऽ देतौ भौजी। तैयार है अच्छा। छियै। ठीक छै। जाउ कन्या, नीक जकाँ से चलू तैयार। ने, ठीक है, तऽ भऽ गेल, नीक से तैयार भऽ जाउ। की करू? भोला बाबू छियौ? हाँ हाँ सरकार, हाँ हाँ, बुझियौ बुझियौ। कहाँ छियौ? नमस्कार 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 नमस्कार। आबि गेलियै अपने। हाँ हाँ हाँ, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। बैस, बैसू अपने। बैसू। स्थान ग्रहण करियौ, ग्रहण करियौ स्थान। भाईजी बैस। अहाँ आइ कतैतो ने भाईजी यौ। ठीके छै, ठीके छै, बैसू ने। आ, बैस। कतौ बैसू ने, कतौ बैसू। बैसू। हाँ। और सब बढ़िया छियै? सब कुछ बढ़िया है सरकार, अपने के बढ़िया है कि नहीं? देखियौ, अपनो बढ़िया मे छियै, बुझलहुँ? कोनो तरह के गड़बड़ी नहि छै। घोघता घोघतानू ना। कहू ने, की कहै छी? बुझियौ, कुटुम बैठल है यहाँ जे घोघ उघार का। तऽ पानि आर दियौ ने लाइट के। हम केना महिला भऽ के दिए सब कुछ आनि के दियौ ने, पानि आर चाही। ला ना गेलै। कहलहुँ, हमरा तऽ यहाँ नहि पहचानैत हेबै, जे बात है। देखियौ लड़का मगिन तऽ रिश्ता जे तैये भऽ रहलै हन। उएह हम जान पहचान कऽ लै छियै ने अखन के। कहलहुँ, लड़का के बड़का बहिनोई भेलियै, मतलब बड़का बहिनोई, जीजा। जीजा, जीजा। हाँ, भेलियै, हाँ। ई हमर बड़का साला साहेब भेलखुन आ हिनका से सबसे छोट जे छै, हुनके विवाह हेतै। ओ। हाँ। ई लड़का के भाई भेलखिन? हाँ हाँ हाँ। आ इनके छोटका भाई के विवाह है ने? हाँ। जाओ जाओ। आ, ई सबके की प्यास जरूरत? लागि गेल हथिन। नहीं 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 नहीं, ई सबके कोई जरूरत बात नहीं। कहै छथिन, पानि। जल ग्रहण करू, जल ग्रहण करू सरकार। कहलहुँ धोरा बाबू। आँय? ई के भेलखिन? अपने के पुतहु भेलै? बुझियो बुझियो, अरे दिया दे में है का, अपने बुझियो जे घर अंगना के कन्या मन्या भेलै। अच्छा, ई अपने खुद के पुतहु छै? लगते, हाँ। आहा, देखियौ, हमहूँ कोनो बेजाय नहि कहलियै। हाँ, पुतहु कोनो भेलै, लेकिन पुतहु भेल ने। हाँ हाँ हाँ। चाहे दियाद में भेलै, चाहे अपन भेलै, भेलै। आ उ के भेलखिन? ई हमर भेलै साली, बुझलियै? हाँ। हाँ। साली जी। हाँ। हाँ। नमस्ते। नमस्ते नमस्ते नमस्ते। बड़ सुंदर या। आहा, कतऽ वाली भेलखिन? कतऽ वाली? ई भेलै अहाँ के बिन देखलपुर वाली। दुर्गा काका जाओ। शादी ओ मगरुआ। आयल छथिन। प्रणाम प्रणाम। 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 कर हाँ, कुटुम भौजी। जहन चलि एलहन तहन एलियै। ओ कनि टाट लगबै अस्ते छलियै लेट अंगना कतऽ के। लगा देली रे? अरे कहलियै ने, टाट लगबै छलियै। की हाल समाचार है यौ? चिल्लियै हमरा हमरा कि हमरा नहि? क्या ठोकै छी यौ? क्रीच टूटि जेतै। किरिच टूटि जायत? कहाँ के हाँ। किरिच है यौ? कहाँ के? हाँ? कृषि विभाग मे छै, गोबर उठबै छियै। ताहि दुआरे ने हम अहाँके देखली छै रे, तऽ अहाँ रे चिल्लियै। लोक नहीं कर मनमानुक नहीं कोई के भेलखिन? के भेलखिन? आँय, कुटुम ढेरा के बाबू। ठोक देली। ढेरा बाबू। आँय। के भेलखिन? इमर भतीजा लगतै। कहियो सज्जन जकाँ रहतै। आँय। सुपात्र जकाँ रहियो। आइ तोरा आइ सुपात्र जकाँ रह। मंगरुआ आदमी नहीं। बौआ। एना जे मंगरुआ बुआ। हाँ। पैसे से काम चलतो? नाश्ता पानी सब लऽ के आ, नाश्ता पानी करबो ने। नाश्ता चाय आर लऽ के आ ने, चाय लऽ के आ। देखियौ, नाश्ता पानी बाधो में होइत रहतै। देखियौ, जाहि काम से एलियै ओ काम नहि हेतै तऽ फेर गड़बड़ वाला बात। हाँ, हाँ। सबेर सकाल हम चाहे छी लड़की के देखी, छेका छेकी के सामान सब आनलहुँ हम, तिलकाते अपन ओकर भैंसुर। हाँ हाँ। आ हमरो ये शुभ जे- काम में विलम्ब नहीं कर। हाँ, लड़किए के बजाओ, लड़किए के बजाओ, ये का एक अच्छा ठीक छै, हम जे बात विचार हेतै से जाओ करबै। कनि लेने आब, लेने आब, लेने आब। चलियो जे इएह। हटाओ हटाओ हटाओ, हाँ। धरू धरू, सामान एतऽ राखि सकै छी आब। हाँ, धोराय बाबू। हाँ हाँ। किछु तिलकाबै ला सामान आनने छी, बुझलहुँ? कनि चंगेरा आनि दो तऽ ओहिमे सामान निकालि अखने लेब। अखने मंगवा दै छी। मंगवा छ रे, रे कहाँ छ रे? अथी में लागल छियै कनि। ओ चंगेला, चंगेला ला। चंगेरा, अच्छा अच्छा अच्छा, लाबै छै, लाबै छियै। लाबू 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 लाबू। आह। भाईजी। हाँ। कहलहुँ, देखैत रहबै सबटा सामान के। हाँ हाँ, देखै छियै। आ राखू राखू बौआ, राखू। आहा हा हा, उठाउ उठाउ। सब गहना गिरा देलियै यौ सरकार। की करबै सरकार, की करबै? आब गिर गेलै तऽ ओकरा हम की कऽ सकै छियै? कोन साड़ी भेलै ई? ए। आँय? अहाँके लहंगा भेलै, लहंगा। लहंगा। हाँ, किया तऽ आइ काल्हि देखियौ, फैशन के दौर चलि एलै। तऽ ई बात, कतेक सही बात, होतै सही। महंगा? ई हाँ? 6,000 के आसपास होतै। आइ बौआ, अहाँ नहि बाजल करू लबर। रे, आइ बीच में की लबर लगबै? लबर जे बाजै छी ने, तखन हमरा बड़का भाईजी के यहाँ पीठ ठोकि देलियै। आँय, अहाँ से कते श्रेष्ठ है यौ? आँय, बड़ है कि नहीं? अच्छा, धिया पुता है, नहीं कोनो कोई बात भूखे बाजै अबै छी, है, लबर छोड़ू सब लबर बात ओहिमे के। उ सब बाजि बात के देलक। छोड़ू। अरे जे सामान लेलखिन जे ठीके है कान, जल्दी जल्दी देखू, बुझलियै? हम लड़की के हाँ हाँ, जा, लड़की के अखन तक नहीं बजलियै यहाँ से। लाबू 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 है। हाँ, ओते काका। उधर लड़किया के ना बैठे रे, आय साइड में खड़ा रह। मंगा। लगनी चिड़ैया लगन लेने जाई रे, लगनी चिड़ैया। चिड़ैया लगन लेने जाय रे भैंसुर जी एला भाभो के तिलकाय रे, भैंसुर जी एला भाभो के तिलकाय रे। लगनी चिड़ैया लगन लेने जाय रे, लगनी चिड़ैया लगन लेने जाय रे। रे ससुर जी एलखिन पुतौ के तिलकाय रे, सासुर प्रणाम जी करू, प्रणाम करू एलखिन सबके। पुतौ के तिलकाय रे। लगनी चिड़ैया लगन लेने जाय रे, लगनी चिड़ैया लगन लेने जाय जाय रे भैंसुर जी एलखिन भाभो के तिलकाय रे, नंदोसी जी एलखिन भाभो तिलकाय नंदोसी जी एलखिन सरोजनी के तिलकाय रे। आय हाय हाय लगनी चिड़ैया या लगन लेने जाय रे, लगनी चिड़ैया लगन लेने लेने जाय रे देवर जी एलखिन भाभी के तिलकाय रे, नंदोसी जी एलखिन सरोजनी के के तिलकाय रे, भैंसुर जी जी एलखिन भाभो के तिलकाय रे। भागले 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 भागले। नाच गान तो होबे करते रे, बैसू ना पहिले यौ, बच्चा के यौ देखियो। सरकार, हम तऽ कहलहुँ कि बीच में का टेबुल के हटाओ हाँ। आ बुझलहुँ आ तऽ एगो दरी बिछाओ आ आते तिलकायल जेतै सब सामान के साथ। ओ, ये बात अच्छी ठीक है, ठीक है। ए बौआ मंगरुआ बिछाओ त दरी बिछाओ एते ए, दरी बिछा, दरी बिछा। लाओ। दरी बिछा। बिछा दिया ई। अहाँके कहले छल कि बौआ यौ कन बिछा देबै, कक्का के बुझै छियै तऽ देखियौ कते सुन्दर आब बैसल। आब एहि बीच में बैसाओ आ एते देखियौ प्रिया तिलकायल। दही ना बौआ, प्रिया दही ना, प्रिया पर बैसते ने। लाओ लाओ बौआ लाओ। इधर माछो जड़ रहल है। अरे छोड़ू ना जाके बैस, माछ एहि के पर छोड़ू बैस। ना। बैस एहि पर बैस। बैसू बैस। बैसू बैसू बैसू। अरे यहाँ के हम नंदोसिए भेलहुँ बुझलहुँ। नंदोसी भेलियै? हाँ हाँ ओहो हम ही नहीं भेलियै अरे नंदोसी। अच्छा अच्छा सारी तिलकैया बस का, बस का, लड़का के जीजा, अच्छा अच्छा सारी तिलकैया लड़का के जीजा, लड़की छै कॉलेजिया यो लड़का के जीजा, लड़की छै कॉलेजिया यो लड़का के जीजा। जाय अच्छा अच्छा चुनरी तिलक तिलकैया यो लड़का के जीजा, अच्छा अच्छा चुनरी तिलकैया भाईजी, यो हाँ। लड़का के जीजा, लड़की छै कॉलेज लड़कीदार यो लड़का के जीजा, लड़की छै कॉलेजिया कॉलेजिया यो लड़का के जीजा। देखियौ कोनो तरह के दिक्कत हेतै तिलकाबै में तऽ अहाँ सब हमरा कहलहुँ कि पेठिया पर के लहंगा नहीं ने लेलियै हँ? हाँ, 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 हाँ। किएकि अरे बड़ा दुकान से लिए है माई, जिस दुकान में शीशा लगा रहता है। पेठिया पर के कते हमरा गांव में बियाह भेलै जे पेठिया पर के लहंगा लऽ एलै, दहेज लेते एते आ उ दूर ए के हमरा पेठिया पर- बचिया के ब्रांडेड सामान दियो, ब्रांडेड। देखिए हाँ। अरे सबको एगो चूड़ी दो के तिलकाता है, लेकिन हमको देखते हैं 4 सेट लाए हैं चूड़ी। से तऽ चूड़ी सब बड़ चूड़ी सुन्दर सब तऽ बड़ नीक यौ सरकार, वहाँ तऽ ऑनलाइन सस्ते मिलैत रहे, मंगा लेने होबे कहीं अहाँ। है ई लड़का के कहियो चुपचाप रहते बैसल, एकरा हमरा बहुत बड़का भऽ जेतै, धो लेबै तऽ फेर हम अपन बात से बहुत नहीं करू। ना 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 फाड़ देबै। अब सरकार एना में रिश्ता होतै, तम सेबै तऽ रिश्ता तू होतै। तऽ कम से कम शांत जो रह। है, करते ने ई ऑनलाइन हमर के भतीजा भेलै। अथी मंगा लेने चूड़ी। अरे भतीजा रहे चाहे कोई रहे, ये ना बाते बाजे के एक यौ यौ एना बियाह शादी में तऽ के किछु तोरा बोले के नीपा झीप के पीस दै छै, हम कते ठीक की कहियौ, काका? छी यौ। हे भाईजी, हे? अहाँ बेइज्जती करवा रहल छी। हम इएह की दुआरे करबै यहाँ छी? अहिए पर देने छी, हम बेइज्जती करबै यौ छी। बौआ यौ कुर्सी एको बेर अहाँ बदली कुर्सिया सही कर, कुर्सिया देखिए सबके गिरा दे। केतना कोन बात जरूरी है बोले के? टोपी के लेके दे टोपी। बड़ी अहाँ कुटुम्ब बड़ी पिनका छी यौ। आप हो यौ मनसुखा बाबू, यो वार्ड मेंबर के बिसरि गेलियै, ई कथी ला कुर्सी सब फेकल है आंगन में? गेल रही अंगना तऽ कहलकै जे गेलै पंचायती में। आँय हयो अहाँके की अपना कहियै? काम से फुर्सत रहै है? अरे उधर छौड़ा है ना धनेशरा के बेटा, हाँ। मोटरसाइकिल अटाज के साथ चलबै छलै, खस्सी के पार्टी के अथी कुचल देलकै, बुझियौ एक्सीडेंट कऽ देलकै। हाँ वएह के केस कऽ देलकै, वएह में गेल यौ छलियै। बाबू कते तमसाइ छी, बैसू ना। बैस। अरे यौ व्यवहार शुरू कर। बेटी के तिलकाबे आब हमरा एको बार खोजलियै कि नहि? फोनो तऽ करतौ। गेल रही पुतहु कहलक पंचायती में गेलै। हाँ तऽ गेल छलहुँ। कहलहुँ नकली नहि ने छै? अरे मौसी, एखन के आ? ई सब तऽ चिन्है छथिन सोना चांदी। अरे आगि पर चढ़ा के आ घस के देख लियौ। अरे नकली है तऽ आगि पर चढ़ेबै तऽ उ लाल भऽ जेतै। यौ कुटुम, हॉलमार्क के छै ने गहना, हॉलमार्क के। यो कागज आनि के देखा दू। कनि हमरा चेक करवा दे, देखियौ कागज आनि के हॉलमार्क के। देखा दू से पहिले कहू। आयो, हम अपन बेटी के देलियन हॉलमार्क वाला। झटिया है तोरा पहले कहलिया साड़ी चढ़ाबे लन भैंसुर रसिलबा, साड़ी चढ़ाबे भैंसुर रसिलबा। देखिए, देखिए, देखिए। धीरे धीरे हो भैंसुर, धीरे धीरे, धीरे धीरे हो भैंसुर, धीरे धीरे। भाबो के चुनरी चढ़ाएब भैंसुर, पकड़ू ना यौ भाई। धीरे धीरे। उठ के, उठ के। के अहाँ चुनरी किया देखै छियै? ओ तऽ चढ़ाएब खान भऽ रहलै हन। धीरे खान भऽ कऽ रहू। धीरे यौ कंपनी के छै ने। भैंसुर, धीरे धीरे, धीरे धीरे नंदोसी जी, धीरे धीरे चुनरी चढ़ाएब कनिया के, धीरे धीरे नंदोसी पैसा चढ़ाएब। गे देखिए, कोन पाइ गिरै छै? नकली है। एक मिनट गाने दिया ना हमरा। बुझियो थूक लगा के कहीं पाई गिरलक। जाइ छै कते पैसा वाला छै से थूक लगा के गिने। यौ सरकार, लक्ष्मी के खिया यहाँ थूक से उठा देलियै आँय? यौ सरकार, यौ बैंक से निकालबे के लिए हन, देखने छियै करकरौआ है, सटि जाइ है एगो। यौ सरकार, पानी में धो दियौ ने। ओह, केना पानि में धोइ दिए? जुठा न भऽ गेलै। गला देबै यहाँ। हाँ। गला देबै यहाँ यौ। है तब लक्ष्मी के हाथ उठा ल कऽ देलियै यौ। 200 रुपैआ रखलियै हन, कतौ चाय पानी कर। कते चढ़ेलियै हन यौ? भाईजी, पाइ दियौ, चढ़ाउ। क्या दै छियै यौ कुटुम? हाँ तऽ पढ़ू न तऽ। अरे लहरी के तीन गो पत्ता, लहरी के तीन गो पत्ता, तीनों का चना रे, तीनों का चना रे। नंदोसी दोषी के तीन गो बहिनिया, तीनों के तीनों छिना रे। नंदोसी के तीनों बहिनिया, तीनों के तीनों छिना रे। एगो छै जे अब्बल दुब्बल, एगो छै जे अब्बल दुब्बल, एगो बहर खाल हे, एगो बहर खाल हे। एगो मंगरुआ बौआ साथे भागेला तैयार हे, एगो मंगरुआ बौआ साथे भागेला तैयार हे। रहरी यौ। के तीन गो पत्ता, रहरी के की भेलै, की तीन भेलै, गो की भेलै? पैसा चुरा लिया। मारि भऽ जा, मारि भऽ जा। रे भैंस के तीनों बहिनिया, तीनों के तीनों छिनार हे। भाई सुर के तीनों बहिनिया, तीनों के तीनों छिनार हे। एना किया गारि दै छियै अहाँ सब? है, तऽ गारि नहि। अहाँ सब एने गारि दै में लागल छी आ एने देखियौ एगो पैसा निकालि के चल। हे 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 हे। रे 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 रे। पाइ देखलियौ ना, की बुझाइ छै? कथी लगरा बेला छै? नहि जाय हे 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 हे। बट मार, मार, बट मार, मार। पाइ दियौ पहिले। जा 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 हे। पैसा ले लिया। सार सबके पैसा कौड़ी नहि तऽ तिलकाबे ले है हैं? ई सार सबके तऽ दम नहि है पैसा जे हमरा से पैसा दियौ। कथी के पैसा दियौ रे? कथी के पैसा? तू खराब करना। हम कथी के पैसा दियौ? हम कथी के पैसा दियौ? अरे कुटुम। फाड़ देबो तोरा। कोन पैसा लेली? हम पैसा कहाँ लेली? निकाल तू। नहीं हो, नहीं। अरे लाल ही तऽ दऽ दही ना मगर। तू हाय अपना गोली मरवा देबो से कहि दै छियौ। की कहलियै? हाय बापरा, तो गोली मरवा देबो। चल चल हाईवे पे। चल, फंदा लिहे। चल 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 चल। टक्कर छै हमरा साथ। कते कते के गहूम खेत में देख लेलियै, तू हाईवे पे देखलियै? गहुम के तुम हाय बापरा। सरसों के खेत में। बड़ फर फर कहि दै छी, एना करत अखन से तऽ बराती के माने बम बम आ गोली चलत। सरकार हे, हमरा बेटी के बियाह में एहन तरह काज चुप चुप के बियाह शादी हो जाए। चल निकल निकल, भाग चल, निकल निकल एतऽ से। नीक से तिलक नहि हो जाए तो निकल। ए एते एते ने चौक पे, अइया चौक पे। जो जो निकल। ठीक छै। अइया ठीक चौक छै। पे। अइया। गाड़ फाड़ के। ए तो तोरो फाड़ देबो। अइया से चौक देख पे। के फंदा। अइया तू चौक पे। अरे तिलक साइकिल के लिया। फोड़ देबो। नहीं, चौक पे तो सारा बरियाती में गार नहीं फड़लियो तोरा तो बतेबो। ओए, तोरो फाड़ देबो रास्ते में। केहन केहन गेलै तऽ मोछ वाला ये। घर बिगाड़े। रोपा। यो लुच्चा लफंगा किया बजा एहन रहल एहन के छला? हम तऽ देख लेने छियै भौंकी। भऽ जाओ गेलै जीजाजी, भऽ जाओ। रखो एमे। ले जाओ। लऽ जाउ ई सब उठाओ घर में राखू। गोसाई आगे में राखि देबै आ गोर लागि लेबै। हाँ, आ कुटुम से अपने सब बैठू, चटे खाना लगवा दै छी का। बैठू बैठू। आ, नहि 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 नहि, अखन नहि खाना पीना लगबाउ। कनी अखन मछली के झोरो नहीं बनली हन तब तक दिशा मैदान खातिर पठा दियो ना, तब तक खाना इधर लगेबै। ओ ठीक है, ठीक है, ठीक है। बात ई है कन कि कनी हम सब जैतियै फ्रेश होय ले। बुझियो अहाँ तऽ मुँह के बात छीन लेलियै, हम वएह बात कहऽ वाला छलहुँ अहाँके। आब कहू ना। जाउ जाउ, अपने सब अगर फरस होय ला चाहै छी तऽ जाउ। ठीक छै। बैगन बाड़ी होतै, चाहे केला बाड़ी होतै, आ चाहे मकई के खेती होतै, चाहे गाछी होतै, जतऽ अहाँके मन होत ततऽ अहाँ दिशा दंगल कऽ सकै छी। अच्छा अच्छा, फ्रेश भऽ सकै छी। तुरते गेलहुँ आ तुरते एलहुँ। जा। चलू यौ भाईजी, चलू। जा। चलू या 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 या, हाँ चलू चलू भाईजी। भाईजी आँय, कोन गांव से आयल छलै? ई आयल छै चुनापुर से। ओ चुनापुर से आयल छलखुन कुटुम्ब। अच्छा, लड़का की करैया? लड़का सूरत में रहे, हीरा घसै है। ओ वाह, बहुत बुझलियै? बढ़िया, बहुत बढ़िया। भाईजी हाँ कहलहुँ लड़की पसंद पड़ल? लड़की तऽ बड़ी सुंदर यऽ। हाँ नीक है ना, एकदम टॉप छै। लेकिन जे बात यऽ, हाँ अहाँ के कनिया से बड़ी सुंदर छोटका भाई ये के तऽ भेल। सहिए में कहै छियै यौ, हमरा कनिया से नीक छै। हाँ नसीब देख लियौ केहन छै। लेकिन एगो बात कहै छी भाईजी। हाँ, कथी? ओहि छाड़ा पर एगो छाड़ा जे छल, हाँ। लबर लबर जे बाजै छल, ओकरा पर बड तामस चढ़ल, मारबो के लिए 4 थोपी। तो बढ़िया चलू, गलत से नहि मारबो केलियै। केलियै तऽ ओहि पर से हमहूँ मारलियै, ओकरा 4 थोपी देलियै। हाँ उएह ने, बड लबर लबर साला, तते बड लबर लबर बाजै छै, बुझै छलै हमरा एहन छेबे नहि करै। मन तऽ होइ छल तते कनबोझ पर मारू धाइ धाइ के, लेकिन ठीक मौका न मिललै। मौका मिललै 2 थोपी मारलियै घीच के, लेकिन हम इएह ने बुझायल हेतै ओकरा 2 थोपी में। कहलहुँ भाईजी, हाँ। फ्रेश भऽ कऽ आ चलू गरमा गरम खाइए ली की? से तऽ सहिए कहै छी। हाँ किया तऽ छेको छेकी भइए गेलै। हाँ। हाँ। तऽ उएह कुटुम है ढोरबा बुढ़वा के जे अंगना में छलै, सार हमरा मारला छल। अखन देखिए हम तोरा की करै छियौ। रुक सार, झाड़ा तक खिलेबो ने। बढ़िया से फिरू भाईजी। एकदम झाड़ि के। हाँ हाँ बढ़िया से। अरे तुर के। हाय हाय झाड़ा फिरे। हे हे हे, हे। यो भाईजी, यो भागू ना यो। हाय हम कुटुम छी यौ। यो कुटुम छी यौ। यो छोट लगतै यौ। रुक तोरा सार कुटुम ओहिठाम भाई, कऽ देले। की सार, है? सार, हाय, झाड़ा फिरे सार, रुक। झाड़ा फिरे दे यौ। हगा हगा भरेबो। कपार फुटतै यौ। रुक। छोड़ दिया यौ। ये चित्रा आदमी छी यहाँ। अरे बुझाइ छियै। हगा देखू। आह अइया सार हमरा गांव में आके हमरे तू सार बेइज्जती करे छलै, बच गेला आइ, नहीं तो सार खून कऽ देतियो रहा। हम कहने चलियो बदला लऽ लेलियो ना। अइया तू बरियाती दिना तब बतेबो तोरा दुनू के। अइया आइ छोड़ देलियो तो बाय। अली जी। हाँ जीजाजी। देखियौ कुटुम कखनी गेलै फ्रेश हुए ला बात बन जे अखन तक घुमि कऽ नहि एलै है। आँय, आ खाना पर माछी लागै है। कम से कम अहाँ की झाड़ा झपटा फिरू? अहाँ गाँव के लोग सब झाड़ा फिरे जा तब न फिरब। आँय, एहन कोन लोग सब भऽ गेलै यौ? आँय कहियौ तऽ। जा जा की भेल अहाँ सबके? सही दैया, झाड़ू न फिरो तऽ नखन। की बताबू यहाँ के? के झाड़ा? उ छौड़ा जे आयल छल अपना अंगना, जकरा साथे बेरी बेरी तुतु में ना भऽ जाइ छलै, हाँ, हाँ। उ छौड़ा हमरा सबके झाड़ा फिरे देलक, ढेला लऽ लऽ के मारलक हन, भगा बुझियौ भगा। तऽ, आँय? ओ सरवा पर केस कऽ देबै हम। सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै, हमरा कुटुम के मारत। ओकरा घर में आब हेकर कर कुटुम आँय? हमर सबके धिया पुता सब जाए कोई छनर करे घर के लोग। केकरो ढेला लागल है ना। ए ढेला लग गेलै ना। आँय, भाईजी के हाइड्रो सिंह पर कैस के ढेला लग गेलै। आइ रे बाप। ओते दांत चियारि देने छलै, कना कऽ के हम पानि लऽ लऽ के हम दाँती छोड़ेलहुँ। बुझियौ ओ तऽ फूलि जेतै कहियो। भाईजी, हाँ। फूलि जेतै। आब छोड़ू, जे भेलै से भेलै, बास। ओहि के बात से भेलै विशेष- मौसी? देखै नहि छियै, देखै नहि छियै। बुझियौ। बैसू बैसू बैसू। ओ छौड़ा सी नंबर के हरामी है। भाईजी, एहि सी नंबर के हमरा कुटुम के भड़काए में लागल है। खाओ। कुटुम के भड़काए में लागल है। खाओ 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 खाओ, होइयो होइयो। अच्छा हटाओ। खेब की यौ? की भेल? झाड़ा फिरबे नहि केलकै तऽ खेब की हो? ए, कहलहुँ कोई बात नहीं, नहीं झाड़ा फिरलहुँ, खाना खा लिअ, तकर बाद उम्हरे चलबै तऽ उम्हरे फिरा देब। खाओ खाओ। अरे मौसी, अच्छा गोस्सा थूक दियौ, गोस्सा थूक दियौ। गारि दियौ ना। देबै ने गारि दियौ ना। अहाँ हमरा से जाता अहाँके गीत तो खाली जहाँ अहाँके मारलक हन तहाँ टेटर नहि उगे, आ जखने उगे तऽ गरम पानी से सेक लेब। दू लेकिन एहि गाँव के लोग सब नहीं नीक या सब उचक्का या की करबै की करबै का आय आइयो तैयो एना कहूँ करे के चाही कर कुटुम एकाध गो होय है गांव घर में लुकर आदमी होय है साले भैंसुर अंगना आ गया दरवाजा समझ के। साला भैंसुर अंगना आ गया दरवाजा समझ अरे के। भूख लगे तो साले भैंसुर खाना खाने को चले, भूख लगे तो साले भैंसुर खाने को चले, उबालल सुतनी खा लिया रसगुल्ला समझ के। उबालल सुतनी खा लिया रसगुल्ला समझ के। साले नंदोसी अंगना आ गए दरवाजा समझ के। साले नंदोसी अंगना आ गए दरवाजा समझ अरे के। प्यास लगे तो साले नंदोसी पानी पीने को चले, प्यास लगे तो साले नंदोसी पानी पीने के चले। हर लाल पानी जो पी लिया है शरबत समझ के। हर लाल पानी जो पी लिया है शरबत समझ के। यौ सरकार सदे खाना नहीं मछलियो एतै अखनी। सोना जैसन भी जली जो बिया जैसन भात रे, एको भतवा छोड़बा पहुना गाड़ी में करब बास रे, एको भतवा छोड़बा पहुना। सरकार गाड़ी भेलै ई। बुझियो बुझियो कहलियनि हिनकर गारि पर तऽ हुनकर तीयक लागि गेलै। की कथी लगते विवाह शादी कर कुटुम के के पालक के खाइत कला में कोई पागल न है हैं के पालक दाब का दाब का दाब का खाओ यौ भैया बाद में छोड़ब। भाई कथी ला पा दै छी अहाँ हम कहाँ पादलू यौ हौ बे घिना के अहाँ राखि दै छी जहाँ ओते नहाय गेली ती अहाँ खेलियै कऽ कऽ आँय कहू तऽ मौसी केहन छिच्छा खेबो करे है पदबो करे है दिमाग खराब केने बाय यौ हे ये है वाला हाथ आता हम कटू नहीं जाइत यौ कुटुम आँय खेलौ ने पीलौ आ जियान बिना मतलब के कऽ रहल छी। आराम से खाओ ना आराम से खाय पियाय तकर बाद देह में पचै तब भूख बेकार होइए। हर बार आराम आराम से खाओ। कैस का खाओ हमरा सबके गांव के की याद करब। एक लोहिया मछली बनल है अहाँ सबके खाइ ला ना आराम आराम से खाओ कांटो गिर जात मुंह। फिर सरे नहीं गेलियै पोखरी में से मछली मारे ले रहु मछली लेलियै 2.5 किलो के मार के 2.5 किलो के सबका मांस स्वागत मछली में खियाइ पर। गारी सुनाओ सुनाओ मोरे सखिया, स्वागत में गारी सुनाओ सुनाओ मोरे सखी। दाई गीतो ने गावे दे छै। यो भैया कुछ होय है की कहू की अहाँ करै छियै? हैं की अहाँ करै छियै? वाह हमरा तऽ लगै है अहीं करै नहीं ये छियै। सर की लगबै हो भाई जो भाई मौसी पूरा रंग खाता लग रहा हो भाई। बड पिन पिन हाथ छले आ दाई के नंदोसी नीक केलिए जेकरा ताहि दुआरे देखलियै ना। जो भेल नहीं यो चलू ना उठू ना भाई रंग घोर के ला ना बाल्टी में रंग घोर के दे दे। अरे उठू ना उठू ना। लड़का के जीजा के लगा देलियै आ ओकरा जे भाई बचले है बड़का आँय बाप रे बाप। भाई उठ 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 चल घिना करक देलियै चल। पूरा घिना करक देलियै। खाइ लियौ ना खाइ लियौ ना। वाह नहीं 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 खा दो खा दो। आइ रे बाप यो देखियो देखियो मार भाई ए दो हाय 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 कखन तऽ मौसी या घुमे द्वारा आबै छी अहाँ या घुमे द्वारा आबै छी कहिए जरा नहीं पीरो त कते भऽ गेलै त की के आगे ये ना खाइ के देलकै। की करतै हैं की कहू अहाँ पोख पारि देलियै ओतऽ हैं आ भऽ कोन गेलै तऽ कुटुम्ब की अहाँ घुमे लए आबै छी ई रुकै वाला छै से रुकि जेतै। देख देख ई कुटुम के कोन चालि भेलै का आँय ई पुआ है तऽ पारि देलकै का तरुआ धाइ धाइ खा देलकै बेसना तऽ गिरा देलकै आइ रे तोरा। भाई आइ रे केहन छै कि हगना पद धोत तनी के की भेल यौ और पीरा दियौ और फिरवाई बाप रे कहलियनि कि हिनका और लागि गेल छै कतऽ लऽ जइयै हिनका हाय हाय चल चल निकल बाहर जा बाहर बाप रे बाप ई हगना पत्थर का सब कुटुम सब घिनबै वाला छी अहाँ हाय गिना के यहाँ राखि दै छी हाय आब घिना गेलै तऽ की कयल जेतै चलू चलू अहाँके गारि धुआ दै छी चलू चलू बाप रे बाप, बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ, आँय नहि पचलै तऽ कथी लए एते खेलकै घुसुर घुसुर? आँय घुसुर घुसुर खा लेलकै, घिना देलकै ने। आँय कर कुटुमैतामे घिनबैये वाला बात नहि केलकै यौ। अहूँ सबके इएह बात कहै छी, नहि पचत तऽ नहि खायब। ई नहि कर कुटुमैतामे जायब आ कर कुटुम सब जबरदस्ती अहाँके कहत खाउ खाउ, आ खा के ओते घिना देबै। एहन कखनो नहि काम करब, बुझलहुँ कि नहि? नहि तऽ बहुत बड़का बेइज्जती भऽ जायत, जेनाकि हमरा साला साहेबके भऽ गेलै बेइज्जती।